लगातार हमरा सब चनौरके घटना पर अपडेट अहाँ सब तक पहुँचा रहल छी और काल्हि खनी जे छै से एहिठाम बिहार कांग्रेस कमेटीके अध्यक्ष और पूर्व मंत्री मदन मोहन झा आयल रहथि, पीड़ित परिवारसँ भेंट केलखिन हेँ और आइ जे छै स्थानीय सांसद डॉक्टर गोपालजी ठाकुर एहिठाम अयला है। पीड़ित परिवारके जे दर्द छनि ओहिके बीचमे जे पछिला परसू हमरा सभक रिपोर्ट छल ताहिमे डेवलपमेंट ई भेलैए जे पोस्टमार्टम रिपोर्ट आबि गेलै और जे किछु शंका छलैए से बात कमोबेश ओहने निकलि कऽ एलैए आओर जे पीड़ित परिवारसँ बात केलनि हेँ ऑफ the record जे बात बहुत एकटा समधानल जे छै से गोपालजीके बात रहलनि हेँ। अपने एहिठाम एलहुँ हेँ, पीड़ित परिवारसँ सबकिछु जनलियनि हेँ, की कहऽ चाहबै एहि घटनाके विषयमे? देखियौ, एहि घटनाके सन्दर्भमे हमरा तऽ जानकारी जहन घटना भेल तखने भेटल आओर लगातार हम सब आदमीके सम्पर्कमे रही। घटना एहिसँ नमहर जघन्य अपराध भऽ नहि सकैए। जे केओ अपराधी एहि तरहक घटना कयलनि हन ओ हुनकर जान बचतनि नहि, ओ दण्डित हेबे करता, ई हम कहऽ चाहै छी अहाँके माध्यमसँ। आओर अपराधीके कोइ जाति नहि होइ छै, अपराधी एक अपराधी होइ छै। ताहि दुआरे हम एहि परिवारके सुधि लैके वास्ते हमरा तऽ लोकसभा छल, लगातार काल्हि तक लोकसभा छल, आइ हमरा मौका भेटल, ओहिठामसँ हम चलिके एहि परिवारके सुधि लै लए, जिज्ञासा लए, सहानुभूति दैके वास्ते हम पहुँच गेल छी। आओर एहिठाम जे एक विषय मूल विषय आयल हन जे एकर जे इंजूरी रिपोर्ट छै, पोस्टमार्टम रिपोर्टमे जे इंजूरीके जे ई लिखलनि हन से हमरा स्वयं भी एहिमे अपना डाउट लागि रहल हन। तऽ हम मांग सरकारसँ करऽ चाहब जे एकरा मेडिकल बोर्डके गठन जे एहिठामका सब केओके मांग छनि वएह मांग हमरो अइ जे एहिठाम मेडिकल बोर्डके पुनः गठन कऽ के एकरा जाँच कराके आओर दूधके दूध पानिके पानि होना चाही, न्याय भेटना चाही। आओर जे केओ भी दोषी व्यक्ति छथि एहिमे केओ बख्शल नहि जेता। आओर पुलिस प्रशासन काज अपन कऽ रहल हन। पुलिस प्रशासन एहिठाम चारि अरेस्टिंग भऽ चुकलै, 5 अरेस्ट भऽ चुकलै हन, तऽ 2 बाकी छै। ओकरो हम चाहबै जे भाय ओहो दुनू अपराधीके भऽ जाना चाही आओर कतहुसँ कोनो केसमे त्रुटि नहि होना चाही। सही ढङ्गसँ जे अपराध छै, जे एहिठामका बयान छै, चौकीदारके भी बयान छै, जनताके भी बयान छै, परिवारके भी बयान छै, सब बयानके मिलाके आओर पुलिसके उसका ओकर सर्वेक्षण करना चाही, देखना चाही। आओर ओहिमे से जे विषय आबै छै, चूँकि घोर पाप भेलै हन आओर एहि मिथिलाके भूमिपर बार बार एहि तरहक पाप जे केओ करै छथि ओहि पापी निश्चित रूपसँ फाँसीके फन्दापर ओकरा लटकाना चाही। पीड़ित परिवारके जे किछु गोटा छथि, मतलब जे कर्ता छथि से आओर लड़काके जे बाबा छथिन, बहुत दहशतमे छथि। एहिठुनका जे चूँकि हम प्रथम दिनसँ जे छै से घटनाके देख रहल छी, रूपसँ कहऽ चाहब एहिठामका जे एखन सरकार राज्यके चलि रहलै हन ओ कानूनके सरकार चलि रहलै हन। एहिठाम कोनो दहशत नहि राखना छै आओर सारा विषय यदि सरकार कॉन्शस नहि रहैत तऽ ई हम कहै छी जे जंगल राज चलै छलै ताहि समयमे एतेक कम समयमे अरेस्टिंग होइ छलै हन, लेकिन आइ सरकार यदि कॉन्शस नहि छै राज्यके सरकार तऽ अरेस्टिंग केना भेलै? आओर कोनो व्यक्ति यदि गलत केलकै हन सरकार अहू बातके देखतै आओर एकरो वास्ते न्याय परिवारके सरकार देतै, न्याय भेटतै। हम तऽ कहलियनि जे साहेब अहाँ लोकनि बैठिके आओर सारा विषय आगाँ अहाँ आवेदन लिखिके भेजू, ओहिपर कार्रवाइ हेतै, समुचित कार्रवाइ करबै हमसभ। तऽ ई छलाह है गोपालजी ठाकुर, दरभंगासँ स्थानीय सांसद। आओर ओकरा बाद जे छै से बालेन्दु सेहो छथि। आओर हँ बिल्कुल, हम हमरा सङ्गे ई बालेन्दु छथि, दरभंगा युवा मोर्चाके प्रेसिडेंट छथि, अध्यक्ष छथि। आओर लगातार ओहिके बाद मणिगाछी मण्डलके जे रजनीश छथि ओ अध्यक्ष छथि। ईसब लगातार जे छै से मामलाके उठा रहल छथि। आओर खास कऽ जे सर्कमस्टांसेस छै ओकरा विषयमे हम अहाँके वएह दिन कहने रही जे कतहुसँ जे छै से ई आत्महत्या नहि छै। आओर ई नहि, बिल्कुल ई हम सारा चीज जे छै से सबटा चीज हम अहाँके कहने रहियै जी। आओर ई गेट टूटऽके बाद हम ई देखब जे किछु आदमी एकरा आत्महत्या बनऽके रङ्ग देबऽ चाहै छथिन करऽके। हम एतबे कहऽ चाहबै कि केओ आदमी ई गेट तोड़िकऽ 50 आदमी अगल बगलके ई घटना देख रहल छै, C C T V footage भी छै कि बहुत आदमी रोडपर एलैए आओर हाथमे आक्रान्त छै, तमसा कऽ किछु घटना करऽ बुझा रहल छै कि जे किछु करऽ चाहै छै। ई गेट तोड़ि कऽ अपराधी एलै अन्दर ओहि रूममे बच्चाके हत्या करऽ लेल। तऽ हम एतबा खाली ओ आदमी सबके करऽ चाहै छी जे केसके दोसर रङ्ग देबऽ चाहै छथिन, जे एतऽके दबङ्ग लोकसब छथिन जिनकर वर्चस्व बुझै छथिन कि दरभंगा ग्रामीण हमर वर्चस्व अइ, हमर राज चलैए एतऽ, ओ एकरा दोसर रङ्ग दऽ कऽ ई केसके दोसर सुसाइड करऽ चाहै छथिन। हुनकासँ हम एतबे कहऽ चाहबै कि चीख चीख कऽ गेट कहि रहल छै जे एतऽ गेट तोड़ि कऽ बच्चाके अन्दर घुसि कऽ मारल गेलैए। हम एतबे खाली कहऽ चाहबै जे गेट तोड़ऽवला ओ अपराधी सब कि चाय पानी करऽ लए घर आयल छलै आ कि मर्डर करऽ लए आयल छलै? गेट तोड़ि कऽ ओ केशव चौधरी सने चाय बिस्कुट करऽ लए ओ अपराधी सब नहि, बिल्कुल नहि आयल हेतै, ओकरा हत्या करऽ लए आयल हेतै। आओर ई गेट चीख चीख कऽ कहि रहल छै कि ओ बच्चाके निर्मम हत्या घरमे घुसि कऽ कयल गेलैए आ दर्जनो अपराधी आबि कऽ गेट तोड़लकैए। दरअसल जे छै ने से हम कहनेहो रही अहाँके आओर पूरा घटनाके अहाँके हम विस्तारसँ जे छै से ओहिठामसँ अपडेट देने रही। आओर अगर मेडिकल रिपोर्ट जे छै, पोस्टमार्टम रिपोर्ट अगर एहन तरहक चीज कहि रहल छै जे सिर्फ गलाटामे इंजुरी छै, जखन कि एहिठाम बहुत रास जे पीड़ित परिवार छथि हुनका लोकनिक कथन छनि, बहुत रास वीडियो फुटेज छै जे चौकपर झगड़ा भेलैए आओर झगड़ा भेलै तऽ फेर शरीरमे जे छै से इंजुरी केना नहि हेतै? एकटा बात ई। दोसर बात जे पुलिस प्रशासनके जे आला अधिकारी सब छथि तिनका सबसँ जे ऑफ the record हमरा बात भेलै, ओहो सब एहि बातके एडमिट कऽ रहल छथि जे ई कतहुसँ सुसाइड नहि छै, जे पहिले रिपोर्टमे हम अहाँके एक एकटा चीज जे छै से तथ्यात्मक रूपसँ बड़ा बिखिया कऽ अहाँ सबके बता देने छलहुँ हेँ जे केओ गोटा अगर फाँसी लगेतै तऽ ओकरा वी शेपमे ओकर निशान होइ छै, राउंड कखनो नहि हेतै। एहिठाम एक कट दू कट ई लगबे नहि करतै। तऽ एहन एहन तरहक बहुत रास चीज जे छै जकरा विषयमे जे छै से हम अहाँ सबके बता देने छलहुँ हेँ। कतहु ने कतहु पीड़ित परिवारके जे छै से ई आशंका पहिलेसँ छलनि हेँ जे पोस्टमार्टम रिपोर्टमे भऽ सकै छै किछु गड़बड़ी हेतै, आओर रिपोर्ट अयलाके बाद जे छै से ओ साफ संकेत दऽ रहल छै, साफ इशारा कऽ रहल छै जे किछु ने किछु घोलमेल तऽ भेलैए एहि पोस्टमार्टम रिपोर्टमे। निश्चित रूपसँ स्थानीय सांसद एहि चीजके विश्वास दिएलनि हेँ जे फेरसँ मेडिकल बोर्डके गठन हेतै आओर हुअहे पड़तै, कारण एहि दुआरे जे एतेक स्पीडी ट्रायल सिर्फ एहिटा दुआरे भेलैए जे बाहरके लोकसभ सजग भेला है, एहि चीजपर कॉग्निजेंस लेलखिन हेँ, ताहिके बादे जे छै से ई मामला एतेक स्पीड भेलै। नहि तऽ जाहि तरहसँ एहिठुनका स्थानीय जे ई चनौरके जे पड़ोसी छथिन या खास कऽ हम एहिठुनका जे ब्राह्मण समाज छथि हुनका सबके कहबनि, दहशत जे छै से ठीक छै, मानि लेलहुँ दहशत छै, लेकिन जखन अहाँके जानपर अपन बनि जाइए तकरा बादो जँ अगर अहाँ नहि जागि सकैत छी तऽ कतहु ने कतहु जे छै से ई कायरता भेलै। जाइत बिल्कुल सही कहलनि हेँ, पहिलहो कहने छलहुँ हेँ जे घटना करैवला जे केओ आदमी छै ओ अपराधी छै, ओकरा पाछाँमे की टाइटल लागल छै एहि चीजसँ जे छै से घटनाके हमसब नहि देख सकैत छियै, नहि देखबाक चाही, लेकिन जे अपराधी छै ओकर कमसँ कम सभ्य समाजमे जगह नहि बनैत छै, चाहे ओ कोनो झा होथि, कोनो मिसर होथि, कोनो यादव होथि, कोनो पासवान होथि, कोनो राम होथि, कोनो कामत होथि। जे केओ गोटा एहन काज करै छथि ओ अपराधी छथि आओर हुनकर जगह जेलमे छनि, हुनकर जगह कारावासमे छनि। लगातार एहि घटनाके अपडेट हमसब लैत रहब आओर निश्चित रूपसँ जे छै से एक एकटा अपडेट अहाँ सब तक पहुँचायब आओर शासन होइ प्रशासन होइ सबके मुस्तैदीसँ जे छै से काज करहेटा पड़तै। सहयोगी दिलीप झा, राजीव चौधरी आओर स्नेहा झाके संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, चनौर, दरभंगा।